बजर खसो बारिश बुनी में जे पूरा अंगना घर में थार किच किच भ जाए है, कादो पानी घर दुआर से चुए है। अखन तो बारिश होय है। ये चौरा पट्टी वाली की बुझो आइए सब दिन अहाँ अंगना घर करत तऽ रहब। की करू, देखै छी घर केहन छै, घर चुए है, अंगना में कनिको बारिश तऽ पानि भरि जाइ है, तऽ की हम करू? दोसर मौगी सबके देखियो ऐसन फैसन हजार बाजार घूमै है, अहाँ सब दिन खाली बर्तने घसत रहू आ चूल्ही चौका करत रहू। कहलहुँ कि हाथ धो, अहाँ कोनो सामान देखाबै छी, आउ ने। सामान देखाबै छी? हाँ। कथी देखाबै छी ये? अरे देखबै तब ने। कथी छै? आँय? बुझो। कथी है? कहलियै कि हम बाजार गेल छलियै। अच्छा। साड़ी देखियौ तऽ नीक लागै छै। साड़ी लेलियै ये? हाँ। ये माय के साड़ी तऽ बड़ सुंदर ये। आ ई चूड़ी लेलियै है, देखियौ तऽ। चूड़ियो बड़ सुंदर ये। हाँ। कथी में देला? कोन ई साड़ी? हाँ। ई साड़ी 1500 के छै। 1500 के? हाँ, ज्यादा दाम के नहि छै, 1500 के साड़ी पे लेलियै हम। कहलियै कि से एहि बारे में इतने सस्ता लऽ लै छै। एहिमे देखियौ ने सामान सब खोलि खोलि के। कथी सब छै? गहना सब लेलियै है, गहना सब। अरे आब नहि पहिरबै तऽ कहिया बुढ़ारी में पहिरबै? आँय? रंग बिरंग के सब सिंगार के सामान देखियौ। यऽ। इहो देखियौ ने गला में के। गला में का सेट लेलियै? हाँ। खोलि देलियै कथी ला? बड़ सुंदर ये ये। फेर तो बड़ नीक लगैत होत ना? बुझियौ कि पहिरै छियै तऽ जेना बुझाइ छै कि हीरोनी सब नहि लागैत रहै छै तेहन लागैत रहै छियै हम। अखन कनि थोड़ा मेकअप कयने छियै आ जखन हम ज्यादा मेकअप कऽ लै छियै तऽ बुझियौ कि हमरा सामने में हीरोनी फेल भऽ जाइ है। से तऽ अहाँ ओनाहितो अखन तो बड़ नीक लगै छी। नीक लागै हाँ, छियै? बड़ सुंदर लागै ए, छी। ई साड़ी 3000 के है, नहि है ज्यादा दाम के। ओ, 3000 के साड़ी। हजार? हाँ, आ ई चूड़ी 500 के है, आ ई चूड़ी देखै छियै ई छै 3000 के। ओहो, हाँ। लागैत होइए। आइए, हमरो सब तऽ- लेकिन एगो बात, अहाँ सब दिन एगो झुलंगा फतिंगा साड़ी पहिरले रहै छी, नहि नीक है, नहि कुछो, आ ई ब्लाउज। आइए, आजकल के ऐसन कपड़ा लत्ता पहिरै है? आँय? अहाँ कनि बाहर में जाके देखियौ केहन दिन दुनिया है। आ सब दिन खाली कहै छी हमरा पाइये नहीं है, पाइये नहीं है। मनसा के कहबो करै छी तऽ कहाँ कुछो कीन दैत रहै है। अगर कुछो ला कहियो दियौ कि हमरा ई चीज लै के है तऽ 10 गो बात पहिले सुना दे, आ एगो पैसा तऽ दै नी। ये मनसा केकर खरीद के दै है? आँय? हमर सबके मनसा सुनै छलै है। हम तऽ मनसा के कहलियै कि रे मनसा, अगर यदि हमरा नहि कोनो शौक सिंगार पूरा करबी तऽ हम सारी जिंदगी नहिरे रहबौ। तब हमर घर वाला जमीन बेच के आ तब हमरा सब शौक सिंगार कराबै है। अरे अही नहि छी जो घर वाला के कुछो नहि कहै छियै, घर वाला के तऽ कहाँ दिन माथा पर चढ़ा के रखले छै। हमरा सब नहि तऽ मौगी रहिते रह ने चोरकी पकड़ के आ नचा देते रह। अही सन के मौगी है जो मर्दावा के छोड़ ले छियै। कहलहुँ हमर सामान पैक कऽ दिअ, सबटा छिड़िया के धऽ देलहुँ। ला, नहि, नहि, लिअ। हमर काम छलक समझाबे के, आ समझू तैयो नहि समझू तैयो हमरा कोन लेना देना है। ओहो अपन छलै तैं कहि देलहुँ अहाँके, एना से एना करू, एना से एना करू। ला धऽ दियौ हमर पर्स में सब सामान सब लऽ के जाइ छी। हमर बात लेकिन ध्यान कऽ के रखब, भूल नहि जायब। अखन ते हम मार्केटे से आ रहल छियै, जाइ छी घर में काम धंधा करे के ये। बुझल कते नीक नीक साड़ी गहना चूड़ी सब कत छलै हँ। एहन तऽ पहिरे ला हमरा शौख लगले रहि गेल जे कहियो एते महंगा साड़ी एते नीक चूड़ी सब पहिनती। जा मनसा के कहै छी तऽ कहै, आँय गे मौगी, खेती में से कतऽ से पैसा एतै? आँय, खेती करै छी, किसान छी, कहाँ से हम पैसा दिए, कहाँ से तू शौख सिंगार करबे? लेकिन हम आब सोचि लेलियै नहि जे देतै शौख सिंगार आनि कऽ तऽ हमहूँ मर्दबा के नतीजा लगा देबै। कवने कलम से विधाता हो हो हो, अरे कवने कलम से विधाता लिखल हक कपार हो, गरीबी से कहिया हमर हेतै बेरा पार हो, गरीबी से कहिया हमर हेतै बेरा पार हो। गरीबी एकटा एहन दलदल है कि जाहि दलदल में एक बेर लोग फंसि जाइ है तऽ निकलनाइ बहुत मुश्किल भऽ जाइ है। आ ओनाहितो हम एकटा गरीब किसान छी आइ, आ खेतिए बाड़ी लऽ कऽ छी कऽ इएह पर निर्भर छी। आ ओहोमे जे है कोनो कोनो बेर जे बाढ़ि आबि जाइ है, कोनो कोनो बेर जे सुखाड़ आबि जाइ है, तऽ कोनो बेर जे फसले चौपट भऽ जाइ है। लेकिन की करबै, खेत पथार जे नहि करबै तऽ कहाँसँ खेबै आ कहाँसँ पीबै का। आब खेती पथारी से चाहबै कि कोनो उन्नति करी आ विकास करी तऽ कहियो नहि भऽ सकै है, कहियो नहि भऽ सकै है का। बेर बेर या खेती करै छी आ बस इएहमे जे फसल होइए, इएह जे फसल से हमसब घरमे रखै छी, इएह से खाइ छी, इएह से पियै छी। आब जे चाहबै कि हम मकान बनाबी, कोठा बनाबी, झरोखा बनाबी, से कहाँ से होत? नहि सुनै छियै? हाँ ना, खाना लऽ के एलहुँ हन। एलियै? हाँ हाँ हाँ। बुझियौ। आउ आइ रे में। अबै छी, अबै छी, अबै छी, अबै छी। बुझियौ, आइए अते लेट कहाँ लगा देलियै? अते लेट कहाँ लगा देलियै? अच्छा, देर बुझाइया? ओ तऽ शुक्र करू कि हम खाना लऽ के चलि लेली हँ, ओना क्या? आइ हमर खाना लऽ के आबे के कोनो विचार नहि छल हँ। अरे एना किया बजै छी अहाँ, एना किया बजै छी? चुपचाप रहू। ओनाहितो हम टेंशन में रहै छी का, यहाँ ऊपर से आके फेर टेंशन दै छी। आइ कखनो तऽ नीक बात बाजल करू। अच्छा, वएह तऽ हम तऽ टेंशन के घर छियै ने, टेंशन के घर छियै हम। जखन कुछो बाजि तऽ अहाँके टेंशने होए लगैया। आँय? अरे एना यहाँ पातर पीना किया धीपल छी का? आँय? लिअ। लोग खाना पीना लबै तऽ सुहर दे मन से लेलक। आँय, आ से यहाँ तऽ दै छी खाना, चारि गो बातो कहि दै छी। ई कोन तरीका भेलै चारि खाना गो के? बात कहना कहि दै छी। कहलियै की? हाँ। कनि हमरा ने कुछ पैसा दे। पैसा? हाँ। कथी रे? काज यऽ। बुझियौ, आइए ई खेती पथारी में जे है कमठाउन चलि रहल हन, चटियाई में खाद पड़तै, ताहि लए तऽ हमरा पैसा नहि जुटि रहल हन। आ यहाँ कहै छै पैसा दियौ, कथी करे पैसा? काज है, कहली ना काज छै पैसा के। खाओ पहले खाना। बुझियौ, अहाँके जे जे मन करै है ना से से यहाँ अपना मन में ठानि लै छी का। कहियो कोन जे एहन जरूरी काज है जे अहाँ पैसा मांगै? चुप रहू। कहियो जे हम पैसा मांगली तऽ पहले पैसा दै से पहले हिसाब लऽ लै छै कि की तू करबे। आँय, दोसर के मौगी सबके देखै छियै अपना मन से छहर महर जे मन होइ है से खरीदै है आ से छमकबै है। आइ बम्मापुर वाली आयल छलै अपना अंगना में, एक तऽ बारिश जे भेलै से अते पानि चुअल छलै अंगना में, अते छलै पानि गिरल, पूरा कादो किच किच सबटा के हाथ से काटि के फेकली हँ, निपली हँ अंगना के। आ तखने बम्मापुर वाली आयल छलै हँ। हाँ। अते सुंदर बेचारी साड़ी छलै खरीद के लौने 1500 में, आ चूड़ी छलै कहाँ 3000 के कहै छलै हँ। हाँ, एते एते चूड़ी होइतै, तते सुंदर चूड़ी, गला सेट रे की की नहि छलै, सिंदूर नहि कि टिकली नहि की नहि छलै ओकरा। बाप रे सब बाप। मार्केटिंग कऽ के एलै हँ। आइए दोसर किया बात अहाँ लबै छियै? दोसर के बात किया लबै छियै? अपना जतने रहत ओतने में अहाँ छहर महर करबै कि दोसरा के देखाउस करबै? देखू, हमरा कहै छै कि दोसर जी का हमरा 10,000 20,000 चाही, हमरा कम से कम 5,000 रुपया दिअ ताकि सारी चूड़ी शौक सिंगर के सामान हम लाउ। बुझल। बड़ बर्दाश्त के लिए अहाँके हम। ये ओकर घर वाला तऽ जमीन बेचलकै हन, आ जमीन बेच के घर दुआर बनेलकै हन। आँय, आ तब ओकर मौगी छहर महर कऽ रहलै, साड़ी खरीदै तऽ गाना खरीदै। लेकिन हम जमीन बेच दियै? जमीन हाँ। होइए सोना के टुकड़ा, ओकरा लोक बेर बिबैत लए जोगा के रखै है जे मर मनेसी में काम अबै। हम कुछ नहीं बुझी, जमीन बेच के दू या कहीं से दू, लेकिन हमरा पैसा दू, हम ई सब सामान लेबै। अगर पैसा नहीं देलियै तऽ कहि दै छी हम, हमरा से बुरा बेर कोई नहीं होत। पगला गेलै हन ई मौगी, पगला गेलै हन, खाना पीना सब गड़गड़ कऽ देलक ई। गै, कथी चीज दै छी तू? कथी चीज दै छी? हमरा पैसा चाही तऽ चाही, अगर नहीं देलियै पैसा तऽ कहि दै छी हम छोड़ के घर दुआर के चल जा, हम नहीं हर। अरे जो। आ जिंदगी में घुर के नहीं आब। जा तू, जा एतऽ से, जा। तोरा सन के बहू हमरा नहीं चाही। नहीं चाहिए? नहीं चाही। जिंदगी में थुकुला नहीं घर पर नहीं आब, थुकुला नहीं, नहीं चाहिए हमरो एहन सिया, एहन सिया से बिन सिया के रहब। जखन मर जाओ तो चूल्हा पर पानी में डूब मरू। देखी इतना कन्या का पेटवाल नहीं कर सकते, बुझियौ, शौक सिंगार के बुझियौ। पूरा कर सकते। हम चाहे छी कुछो, ई चाहे कुछो। आगे तू चाहे घर के बर्बाद करेगा, बर्बाद कर हम देबही। चाहे छी घर घर बेच दियो। बेच दियो तोरा घर। हाँ, हमरा तोरा घर, चलते। हमरा कहला पर। के तू आँय? कुछो कभी तऽ हम ओहन काज नहि करे वाला आदमी छी। नहीं? हाँ। नहीं। नहीं। ठीक छै, रही हम मनसा अकेले घर में, जा छु नहीं हरा जिंदगी में घुर के नहीं एबो। जा, जा। जिंदगी में देखै नहीं घुर छियौ के बाप एबो। कहिया तक बजर खसा दे तोर फुटवा के शौक में सोहारी हमरा कर देलो। हे केला के तरकारी कोरिया फुटा दे। छम्मर छैया छम्मर छैया कर रहल हन, दोसर के देखाम हैं, दोसरा के बहु साड़ी पहिरे त गहना पहिरे, गुड़िया पहिरे का। आ त किसान छी, गरीब आदमी किसान छी का खेत पथार खातिर हम दिन राति सोचै छी जे केना के हमर धानक फसल होत, आ ई गहना गढ़बैया साड़ी खरीदबैया। कहल के किदन सएह पर जे जे कहबी हम से से करबै गे, तोरा बात पर कखनो नहि चलब, या तू तऽ हमरा डुबा देबे का आ घर हमर बर्बाद करा देबे। बहिन छथिन ये, ये बहन वाली बहिन। चलो पटी वाली। हाँ, की करै छी? आओ, बैसू बैसू। हम बैसल नहि, किछु काज से एलियै। अरे कोन काज से एलहुँ अहाँ कहू ने। ई गैस चूल्हा लेथिन। बुझाउ हम गैस चूल्हा लऽ कऽ की करबै, हमरा तऽ अपने दू चूल्हिया है, बड़का सिलेंडर यऽ। ललत ना, कनि हमरा पैसा के काज यऽ, हम सोचलियै हँ कि नैहर चलि जा। हाँ नैहर चलि जा तऽ भाड़ा किराया पैसा रुपया तऽ चाही ना, आ मनसा हमरा 1 रुपया नहि दै है तऽ की करू। कहलियै आब जाकऽ नैहरे ना बसमे नहि रहबै मनसा पर। हाँ नैहरा जाइ छियै? नहि, हाँ नहि रहबै मनसा पर। अहाँ जे कहने रहियै हमरा बात सब, हाँ। से कहलियै दबारि देलक उल्टे हमरा। अहींके? 1 रुपया तऽ देलक लेकिन उल्टे दबारि देलक। गे माय गे। जहाँ तक कि एते हम कहलियै कि नैहर हम चलि जा, जो ना तू, से हमरा कहलक। से कहलक ये? बुझो तऽ केहन अहाँके घर वाला निर्दयी यऽ। एहन घर वाला पर केना करब? से तऽ सही बात। एहन घर वाला के चूल्हा में धऽ कऽ आगि नहि लगा दो। हूँ। एहि दुआरे अब नैहर चलि, लग में नैहरा तऽ है नहि कि पैदल चलि जाउ। कनि भाड़ा किराया ला पैसा चाही, 200 रुपया देथुन ना। 200 रुपया? दुई, ना, हे, 500 तक देथुन। 500 कहाँ से दू? रहतै तब ना देब अहाँके। दूर हमर नैहर है, भाड़ा किराया लगतै, कनि जेबै तऽ छुछा ये। देबै, मर मिठाई लऽ हमर लेबै। घर वाला जे है, एने से, हमर घर वाला सब पैसा कमा के नहि दै है। ओ 50-25 देलक तऽ चोरा छिपा के हम रखले रहै छियै, आ सब पूरा कमा के देतै तऽ कोन बात छलै। लेकिन 500 जे दैते तऽ भाड़ा किराया भऽ जेतै। हम कहली मिठाई हमरा लऽ तऽ लेबै। गैस के कोनो जरूरतो नहि छलै है। खैर अहाँ लै लिअ तऽ राखि लै छी, एकरा बिसाइने बना लेबै, एहिपर मीट मछली बना लेल करबै। अरे कुछो बनाउ लेकिन हमरा पैसा दऽ दिअ। अच्छा ठीक छै, दऽ दै छी। पैसा दऽ दिअ। कहत, यहाँ पैसा लऽ कऽ नैहर चलि जेबै, जिन्दगीमे घुरि कऽ नहि एबै। हमरा मरि खप जायब लेकिन मरचा पर नहि आयब। नहि आयब मनसा तऽ बहिन जल्दी दिअ ने, लेट होतै हमरा। लिअ। टेम्पू उम्पू नहि मिलतै। 200 देलियै, कहलियै 200 तऽ तऽ 200 रुपैआ नहि दू तऽ कतऽ 500 दू। ओ सिलेंडर बुझियौ कि 50 रुपैआ मे नहि बिकब, ओ तऽ हमही दऽ देलहुँ अहाँके 200 रुपैआ। ओ अहाँके देखली मुँह कान सुखल टेटल तऽ सोचली कि दऽ दै छियै, बेचारी नैहरा चलि जेतै। कहली कि एगो बात कहू, कोनो चीजके जरूरी पड़त तऽ हमर नंबर लऽ लिअ, बेचब उचब तऽ हमरे दऽ देल करब। हाँ एहन कर नंबर तऽ छै ना। छै। हाँ। तऽ कहलहुँ कि कोनो चीज जे बेचब तऽ हमरे से बेचब। हम कहली एगो बात कहू, घरारी बेच ना लू। अगर हमरा नाम पर घरारी रहतै ने तऽ कहियो नहि बेचलहुँ, भागि गेल रहिती। अहाँके नाम पर नहि यऽ? हाँ। मनसा के नाम पर कि मनसा के बाप के नाम पर, ओहो नहि हमरा पता यऽ, नहि पता यऽ। जाइ छी नैहरे मे रहबै यऽ। छाती फोटे, छाती फोटे। हमरा बुझाइए ओहि दिन जे बात कहलिए से मौगी दिल पर ले लेलकै। आगि तऽ पूरी तरह से लागि गेलै यऽ, आब कोनो जरूरत नहि पड़तै कि एकरा दुनू में लड़ावे के। दुनू प्राणी में तऽ ओनाहु हर हर खटखट होइए रहल है। हम तऽ इएह तऽ चाहै छलियै कि दुनू लड़ौ मरौ जरौ, हमरा कोन लेना देना है। कहाँ गेल ये? बुझा के ये जल्दी से लुंगी लाना, साबुन लाना, नेहेबै। बुझियो बात के जवाब किया नहीं रहल है मौगी। ये कहाँ छ गे? ये कहाँ गेलियै? जा घर में हैबे नहीं करे। आइ घर में तऽ नहीं है। ये कहाँ गेलियै? बुझियो इहो घर में नहीं। ई कहाँ से गेलै मौगी से नहीं जाए। दिमाग अगर खराब भऽ गेलै हन। ये कहाँ गेलियै? कहाँ गेलियै ये चारापट्टी वाली? अरे तोरी में अहाँ छियै यौ? अरे ई तऽ हमर सिलेंडर है ये। हाँ, तऽ अहाँके सिलेंडर है तऽ हम कहली कि ई लऽ लिअ, हमरा 200 रुपया दिअ। हमरा यहाँ कऽ रहल छी बात? हाँ, तऽ अहाँके नहि कहब तऽ केना दोसरा गेलै के अहाँके कहबै? अंगना में? केना गेलै? अरे अहाँके मौगी कहलक कि से ई लऽ लिअ, 200 रुपया हमरा दिअ, लहिरा जाय के है, से कहलक। ओ, ताहि के मतलब सिलेंडर बेच कऽ आ 200 रुपया लऽ कऽ लहिरा गेलै हन। अब हमरा की पता नहिरा गेलक कि कतऽ गेलक हन। ई पकड़ू सिलेंडर। लाउ, लाउ सिलेंडर। आ कहलहुँ पाइ? पाइ? हां। पाइ जकरा से लेलियै, जकरा देलियै हन सेकरा से लेब। हम नहि जानै छी पाइ बुझ। कहाँ। अहीं के मौगी न लेलक कि दोसर के मौगी आके लेलकै है जे हम ओकरे से लेब? हमरा से पूछ के देने छलियै? हां, पूछ के देने छलियै। अहाँ के मौगी अहाँ से पूछ के गेल छलक पैसा लाबे ला? आँय? अपने मने काबिल बनै है। काबिल अहाँ नहि बनू, कहि दै छी। किया हमर सामान अहाँ खरीदली? किया सामान खरीदली? अरे हम की जाने गेली कि एकर अरना बर्नल खराब है। आँय, गैस पजारे लगले तऽ बर्नले नहि जोड़े। ए कुछो होय, चाहे खराब है चाहे सही है, अहाँ के हमर सामान से कोनो एक मतलब है? नंबर के अहाँ के मौगी ठकरनी है। आँय, बुझल तऽ हमरा ठकि लेलक। ई गैस खराब छलै तऽ कथी ला बेचलकै? नहि बेचते। एहि दुआरे 200 रुपया ओकरा देले तऽ ओकरा से लेब। जाओ जाओ तऽ से जाओ। बात करैया। करैया भलाई के दुनिया नहीं है, ठीके में लोग कहैया भलाई कऽ दे बुराई कऽ दै है हमर सबके। ए सुन, ए सुन सुन। कथी भेल यौ? हमरा घर में यहाँ आग लगेने छलियै। हमरा कोन जरूरी अहाँके घर में आग लगाबै से? आँय, अहाँके कनिया तऽ हमरा सबसे बातो विचार नहि करै छलक हँ। हे। अपने लेके उगै छलक, अपने लेके डूबै छलक हँ। सबटा बात हमर कनिया यहाँ के बारे में कहै छल। हाँ, जे फना मियाँ ई खरीदलक हन ऊ खरीदलक हन जे हमहूँ खरीदब। आ ये किया हमरा कनिया सिखा पढ़ाबैत रहै छियै? किया सिखाबैत रहै छियै? अहाँ सपना तपना के उठलियै की? हमरा कोन काज यऽ अहाँके कनिया के सिखाबै के यऽ? आँय, झूठ फूस के ई हमरा से रगड़ा झगड़ा करैया। देखू, हमर घर बर्बाद करे में लागल तऽ फेर तऽ देख लेब। हम ही रहब कि अहाँ रहब? सिखा पढ़ा के हमरा कनिया के जे अथी कऽ देने है का। आँय, अहीं के बात पर बेचारी लहरा गेलै हन हमरा छोड़ि के। हाँ, काल्हि मनसा लेके उड़ार जाता कहबै कि हमही उड़ार देलियै अहाँके बहू के, हमर नाम फसाबैया। जाओ, जाओ, और जाओ। धर्री अपने बहू है। हमरा पैसा दऽ देब चुपचाप से, नहि देब तऽ हम देख लेब की करब से अहीं जानब। हमेशा कुटी चालि चलैत रहै है का। घरे घरे पैस पैस के मौगी सबके जे कि दुनका अहाँ कहि कऽ आ ओकरा जे मन के अथी कऽ दै है, बहसा दै है का। बुझकता यहाँ धूत हमर कनिया जनै छल आ तकरा सिखा पढ़ा कऽ तालीम कऽ देलकै आ हमरा से ई लड़ि कऽ झगड़ि कऽ चलि गेलै लहिरा डोगरी कुटनी सब कहीं के। तरकारी लेला हो हाई ताजा ताजा, तरकारी लेला हो हाई ताजा ताजा, ताजा ताजा हो राजा राजा, ताजा ताजा हो राजा राजा, तरकारी लेला हो हाई ताजा ताजा। आइ बुझाइ छै एको गो राजा नहि छै जे हमर तरकारी लेतै। भोरे से एको गो बोहनी नहि भेलै। फोफी दाइ यहाँ ये के लछत्रपुर वाली भौजी? हाँ, ये बहुते दिन पर देखलहुँ हँ। की बात छै ये बड़ा धरफड़ाइले जा रहल छी? जाइ छी, साँझ पड़ल जाइ छी ने, ताहि दुआरे कहले जाइ छी जल्दी। आ ये तऽ एते साँझ के आबै के कोन जरूरी छलै? काल्हिो आबि सकली किया छलहुँ। मन होतै तऽ नहि आबि सकै छी नैहर घुमै ला? बस ओनाहिते नैहर घुमऽ के मन भेल तऽ आबि गेली। ये मगर हमरा नहि बुझा अहाँ नैहर घुमै लेल मुँह सब तऽ उखड़ल उखड़ल लगैया, बुझाइया कि साड़ियो नहि नीक लगैया। एहि झोरा झंटी लेखन बियक टांगने छियै माथा पर। मेहमान नहि एलखुन हँ की? नहि, मेहमान नहि एलखिन। हर बार आनाइ जरूरी छै हुनकर? हमरा मन भेल तऽ हम ने घुमेबै कि ओकरा किया लऽ कऽ एबै? लकड़ी हमरा तऽ झूठ नहि बजू, हमहूँ अहाँके भौजाइ छी। भरि दिन गाँव घर में घुमि घुमि कऽ सब्जी बेचै छियै, सबके केहन है से हमरा पूरा पता रहै छै। हाँ हाँ हाँ, अहाँके तऽ कामे ओहने है, वएह काम है ना के केहन है, केकरा घर में की भेलै नहि भेलै सब पता रखै के। ओ तऽ रखबे करै छै। सब्जी बेचै छै तऽ सब्जी में कते नून पड़ै छै, कते तेल पड़ै छै, कते हल्दी पड़ै छै। अच्छा। सबटा हम जनैत रहै छियै कोन सब्जी केहन बनै छै, केना बनै छै। आ यहाँ के तऽ देखिए के हमरा पता चलि गेल। कथी पता चलि गेल? हमरा तऽ बुझाइया अहाँ नैहरा नहि लेहरा के भागि कऽ चलि गेलियै। भागि कऽ नहि एलियै यऽ, ओनाहिते एलियै यऽ। भागि कऽ कहना चलि एलै कथी है? आ भागो के एबै तऽ आइ ने काल्हि हमरे सिया होतै। हाँ हाँ, ये बात तऽ सहिए कहै छै। किया तऽ हमसब नैहरा जाइ छियै तऽ 2 साल पर 1 साल पर गेली आ 10 मिनट रहली आ चलि एली। नैहरा में रहि कऽ कथी होइए? आ ससुरा में छी तऽ रंग बिरंग के सब्जी बेचै छी। अच्छा। आ देखै छियै 1500 के रोज कमाइ छियै, आराम से बैठ कऽ मजे ठाठ से खै। हाँ हाँ, भरि दिन घुमि घुमि कऽ सब्जी बेचै छी, 10 रंग के मर्द बजार मिलै छै, ओहने मन लागल रहैया आ ओ हमे हमरा से पूछे सिया तोरा छोड़ि देलक, केहन सिया बात। भगा देलक। हैया ऐसन बात नहीं छै, ईमानदारी से कमा रहल छियै। हाँ। सब्जी लेला हो है ताजा ताजा। देखी अच्छा नीक बात कहलियै या फोफी के तऽ कते छन्ना सनी दागि देलकै या। हमरा नहि बुझाइया कि नहिरा में अले खूब नीमन से रब झगड़ा लड़ाई के कहले कोई अपन पेट के हाल आजकल कहै छै जे ई कहतै। आ तऽ एक नंबर के अपने लालची लोभी थी। जाइ छै सब्जी बेचे, सब्जी ले लिअ ये, घिउरा ले लिअ, मिरचाई ले लिअ, धनिया ले लिअ ये। ए कतऽ गेलियै? की कहलू पाहुन के फोन आयल छलै, बुझलियै? हाँ। अपन फोफी दाय हाँ। हाँ। अबै छै, बुझलियै? अबै छै। हाँ। अहाँ के बहिन ने एक नंबर के उर्री ढर्री है। एक अथी झगड़ा भेलै दुनू प्राणी में, चिचिया के अबै छै जे जेना भेल ए, धर्मशाला। केहन बात हम बजै छियै? हमरा बहिन के बारे में अहाँ उल्टा सीधा फेन बजै छियै? केहन बात बच्चे, बड़ नीक। अच्छा धर्मशाला है, कहू तऽ हमरो अहाँके झगड़ा होइ छै तऽ कहाँ दौड़ के हम नैहरा चलि जाइ छियै? हैं, अपने मुसीबत में हम रहै छी। सतर सतर मेघ बरसै, चार चुऐ छै, चूल्ही भीज गेल छै। एक घंटा भऽ गेलै हमरा हाथ पजरै, पजरले नहि पजरै छै। अरे तऽ हमर बहिन लड़ाई झगड़ा जो भी हेतै तऽ हमरे घर में नहि, दोसर घर में जेतै। कोई जे छै लड़ाई है तऽ अपना घर में नहि रहि सकै है। अरे अहाँके हम जे झगड़ा करब, अहाँ कतऽ जेबै? घरे में रहै छै। काल्हि खिना हमरा कते मारि मारलियै अहाँ, कते मारि मारलियै, देह हाथ फोड़ि देलियै, तऽ रहली कि रहलियै घर में? 4 दिन रहतै, मन के शांति भऽ जेतै, फेर चलि जेतै। शांति भऽ जेतै, अपने माथा खराब माथे भऽ पर चढ़ल रहै एनी टाइम। ने तऽ आँच पजरै है, ने कुछो पजरै है, दिमाग खराब भऽ गेल हमरा। की करबै, पानि बरसल छलै। भौजी, भैया, गोर लागै छी। नीक आबि गेला? हाँ भैया, आ, गोर खुश लागै रह, छी। खुश रह। अच्छा, बैठ, आ, बैठ। सामान धनाबै छै पहिले घर में। अच्छा, राखिया राखिया। हे भगवान, घर में सबटा चुऐ छै, पलंगड़ी हमर पूरे भीज गेल छै। उ कतऽ सामान रखतै आ कतऽ राति में सुततै आ कतऽ हम दुनू प्राणी सुतब? ई देखियौ तऽ ई सारे छै भीज गेल। अहूँ भीज गेल हब, भीज गेल हब, अहूँ भीज गेल से हब। तऽ हमहूँ भीज हैं? गेली। आ ई आबि के रहि गेलै, उ आबि के एक तऽ घर में सामान चुए। ई कतऽ रखल है सामान? खाली खाना पीना की बनेबै? खाना पीना बनेबै, कथी बनेबै? दालि भात आ परोड़ के सब्जी बनेबै। अच्छा चलू, नीके। लेकिन एना उखड़ल उखड़ल किया बजै छी भौजी? कोनो बात, कोनो बात हो भैया? नहि गई, जखने तू अबै छी ने तकर गाल मुंह फूलि जाइ छै। ये भौजी, आब के हमर कोनो मन नहि छल, लेकिन अहाँके पाहुन ने हमरा जरा झगड़ा लड़ाई केलक तऽ ओकर बात हम केना बर्दाश्त करियै? बात बात पे हमरा कुछो नहि लऽ के देखा उनके 10 गो बात कहैत रहैया। आँय, ताहि दुआरे कहली गऽ कि एहि बेर मर्दवा के 10 दिन छोड़ि दै छियै, अपने करते धरते खेते पीते ने तब जाके ओकर गुमान झड़तै। अपना से चूल्हा में हाथ झरकाबऽ पड़तै तब गुमान टूटतै। हाँ, कि मौगी भैया। केकरा कहै, तब ओकरा मौगी के अहमियत पता चलतै। ये दाय, मर्दबा के न कभिए ने गुमान झरे, बुझलियै कि ने? गुमान तऽ झरे छै मौगी के। मर्दबा कतनो झगड़ा लड़ाई करे छोड़ि के चलि एबै ने तऽ मुनसा के गुमान नहि झरे, बुझलियै कि ने? जरूर झड़तै, आ एक ने एक दिन देखबै हमरा पैर पे गिरला अपने एतै। हम नहि जाय वाली छियै, नहि जेबै हम। से अहाँ नहि कहियौ कि हमरा पैर पर गिरतै, अहाँ ओकरा पैर पर गिरबै। गे दाइ, हम? गे दाइ। मर जेबै लेकिन नहि जेबै हम। ठीके कहै छौ भौजी, एक लेखे तोरा एक लेखे ठीके कहै छौ। बुझली, घर में ककरा नहि झगड़ा लड़ाई होइ छै? आँय? हमरो भौजी के तोरो होइ छौ झगड़ा, तऽ की करबै? हमरा दुनू घर प्राणी में अपने होइ बात के मिला के हो चलऽ पड़ै। भैया, हम कुछो नहि जानै छियै। आब एलियै हम तऽ हम अतै रहबै। आ तऽ रह ने 10 हाँ, दिन, के आ जब मना तक करू मनसा तोरा? नहि हेतै तब तक हम नहि जाय वाली छी। हाँ, हाँ, तऽ 10 दिन जाइ छी मन घर में ठंडा आराम जेतौ करब। ने, भौजी तऽ भनसा भैया तऽ कहि देब खाय लए हमरा। अपना चूल्ही नहि जरे है, भनसा भैया तऽ कहि देब हमरा। ओइसे हम भनसा नहि करबै, हम भुखले रहि जाब मर्दाबा, लेकिन हम नहि करबो भनसा। हे एक तऽ हम भगवान, हो नहि नहि करबो बात। अट्ठा बजरे घर में हाथ आब गिरा अट्ठा दै बजल छी। गिरेबौ, गिरेबौ। आब तोहर बहिन अकेला केना हो, खाली की खिचड़ी मिर्ची बरका के खा लै छी। आब तोहर बहिन एलौ तऽ हम चूड़ा फाँकि लेबौ, लेकिन भनसा नहि करबो। भगवान, नहि करबो तब कहे हाँ। न नहीं देखो जरूर जलन होइ छै। नहि हो जाय करबो। के बात कुछ ठीक नहीं है। तऽ किया ने जलन, किया ने हैत? आँय, तोहर बहिन आब एक महीना रहतौ, जेतौ एतऽ सँ? अब आँय? नहीं रहते, जैसे फोफी दाई के मन ठंड हेतै ने ओइसे अपना घर चलि जेतै, बुझलियै? अहाँ थोड़ा शांति रखिए, ओकरो मन जे पीड़ा गेल छै रह दियौ ने, कुछ आराम कर देबै, मन अपने अपने चलि जेतै अपना तू घर। मारै छी तऽ हम नैहरा जाइ छियै, जाइ छियै नैहरा। सबके सब अपना अपना बात होइ छै, बुझलियै? अहाँके अपन सोच है, ओकर अपन सोच है, तऽ किया अहाँ दुनू के एके मैच कऽ लै छी? नहि, अहाँके बहिन उठल्लू हेबे है, हेबे है उठल्लू। एक अथी झगड़ा होय दुनू प्राणी में कि तुरंत चलि अबै, तुरंत। सुनते तऽ की मन सुनते तऽ हमरा की करतै? पी जायत, कथी हमर के है? हमर घर वाला अहाँके के है? आँय, पी जायत हमरा। तोरा डर होइ हौ, कमा के देहौ तोरा, नहि तऽ डर होइ हौ। चुप, खबरदार। खबरदार, खबरदार। जर खसब एते गाना गैलियै, लेला ताजा ताजा हो लेला राजा राजा। आइ बुझाइ छै सब राजा के बेमारी पकड़ि लेने छलै, कोई नहि बोनी बटा करके। बाप रे बाप, ई सब सब्जी रहिए गेलै, कते चिकन है, हरियर हरियर भिंडी, ई घिउरा सब ओनाहिते रहि गेलै। आन दिना एको गो नहि रहै छलै एकर सब्जी। आँय, एहि सबके की करै छियै? सबके सैंत कऽ धऽ दै छियै छत पर। वाली दीदी। हाँ ये कनि कहलियनि अपन कि हमरा 1 किलो सब्जी दौथ ना। गो दैया, कहियो नहि अबै छलियै अहाँ ये राति कऽ सब्जी लाबै, की बात है? मारे मुँह धऽ कऽ की कहियनि हिनका, एगो जे हमर नहि छै सौतीन बनि के एलै घर में बैसै लए। ओ फोफी? हाँ। गो दैया, मिलल छलै हमरा रास्ता में। मिलल छलनि ग? हाँ ये, हम तऽ रास्ते में हुनकरा कहलियै ये। की कहियनि, जहाँ दुनू परार में कोनो खटपट भेल कि छिछिया के चलि अबै, छिछिया के चलि अबै। इहो कोनो चालि भेलै बेटी चाटी के? काल्हि खिना हिनकर दियोर हमरा कते मारि मारलकै। से तऽ देखबे करै छियै हम, आ दुनू परानी छै, कभियो खटपट भइए जाइ छै। आ ओ छिछिया रहै, बिया कन्हा पर टांगि लेला आ चलि आयल मुँह उठा कऽ। आ ये कनिया, अहाँ तऽ कहै छियै हमर देवर के बारे में, हमरा देख छियै सब्जी बेच के भरि दिन लबै छी आ तऽ ओकर फुटा पी खा के बेच चटुनका मारि दै छी। देखै सही के रहै छी कि नहि? तऽ नहि, तोर तरकारी बेच के धिया पुता के खियाबऽ पियाबऽ रह, अपन सब किछु करऽ। नहि बुझै छथिन उहे कोढ़िया, बुझलखिन कि ने? ओ तऽ कैल ढाल पाबै छै बैसल बैसल आ खाइ छै, आ ससुरा में तऽ करऽ धरऽ पड़ैत हेतै, तऽ एक नंबर के कोढ़िया है। ताहि लऽ कऽ मोन है कि एलै जभिये झोटा पकड़ लै छियै भगा देती, लेकिन हिनकर दियोर छै ने, ओकरे से हमरा कनी डर होइया। हाँ, मतलब सब बहिन इनी बेसी बोलला। आ घर वाली कहल हमर घर वाली नटिन है, आ ई ने कहते जे हमर बहिन नटिन है, ससुरा में बास नहीं भेलै तऽ चलि चलि एलै। तऽ ताहि लऽ कहलियै कनिया, तऽ 1 किलो कथी लेब ने, 4 गो घिउरा बना के खा लेब। लिउ एहने देखिए ने। हाँ एनाहिते। अच्छा ठीक छै। ओइसियो अहाँ हमरा बड़ा नीक लगैत रहै छै, कोनो चीज रहै छै तऽ कहै छै तऽ अहाँ कऽ धऽ दै छियै। से तऽ सही बात छै। धिया पुता के 2 टमाटर दऽ देथुन। आलू आलू एके गो ले जा। एके गो? हाँ। अच्छा अथी कनका है के नहि, बड़ा मोहंग हो गेल है। एगो केरो दऽ दियै, तरुआ कर लेबै। अच्छा ठीक छै। लिउ 2 गो भिंडी ले। ठीक छै। सब फेट के करबै ने तऽ सब्जी बड़ा नीक। बहुत बहुत धन्यवाद। जाइ छियै सौतीन के देबै कऽ कऽ खाइ लए। अब की करबै, एले तऽ नहि देबै कऽ धऽ के खाइ लए तऽ मर्दाबा सब चले दे मौगी के राज। हमर घर जे बाहर में रहते ने तब ओकरा नोचतियै हम। हे उलाप चुलाप करम तब यहाँ से भाग के चल। देखियौ ने हम जाइ छी की। देखहक, ओही से लोक कहै छै जे मान सम्मान ससुरा में मिलै छै ओ नैहरा में नहि मिलै छै। ओही ला लोक कहै छै दुख सुख काटि के अपना ससुरा में रही, नैहरा में नहि आबे के कोशिश करी। पूरे बहैया बहैया मछरो कटैया, रातियो के नींद न होइया, कनिया मन परैया, कनिया मन परैया। डरबा बउआ, अरे हमरा पता या अहाँ के कनिया याद आबैया, लेकिन अहाँ के कनिया बड हर जाय मिर्चाय। हमरा नहीं पता छल कि बेवफा अहाँ के कनिया भऽ जायत। कहलो कि अहाँ ला खाना ले लिए, उठू ना, देखियौ ना भात ले ली है, आलू और आलू आ सोयाबीन के तरकारी। बाप रे बाप बनेलिए जे बउआ गम गम करे छले। हम कहलिए कि ओकर कनिया तऽ चलि गेल है, ताहि दुआरे बेचारा के दियाबै छी खा लेते। उठू उठू, नहीं सोग मनाओ। अरे जे चलि गेलै तकरा लेल की सोग मनायब अहाँ? आँय कुछो बाजै नहि छी। कहलहुँ कि बेजाय दू थकि गेल हो, भरि दिन काम काज करैत रहै छै तऽ थकबै नहि। अरे घर के घरनिया रहै है तब ने खाना पीना बना के रखै है, तऽ मर्द पुरुष आबै है तऽ कनि खैलक, कनि कनिया से गप सरक्का कैलक। कनिया तऽ है नहि तऽ केकरा से बतिया। लेकिन अहाँ टेंशन नहीं करू, अरे हम छी ना, हम अहाँ के सहारा देब। कहली ढोरबा बउआ सुनै छियै? ढोरबा बउआ कहली कि हमर बहिन जे है कुमार, तकरा से बियाह करबै। अरे हमर बाबू की कहलकै कि जे लड़का एकरा से शादी करतै तकरा 5 लाख रुपैयो देतै आ 5 कट्ठा जमीनो जत्था देतै। ताहि दुआरे कहली कि एगो घर में करे धरे वाली आबि जायत तऽ घर सबटा सम्हार लेत। जेना देखियौ हम अपन घर सम्हारले छियै। हाँ हाँ उठो से पिलिया ही जरा बीमारी धेने तकरा से अहाँ बियाह करब हमरा। हमरा घर वाली के सनका कहीं है तऽ लैला पठा देलियन। अच्छा जे हम घर उजारी, घर उजारे पे लागल छी अहाँ ये? आँय यौ हमर बाबू ओकरा इलाज बारी कऽ देलकै। पहिले जे पातर छितर छलै तऽ मोटा सोटा कखनो इलाज कए ओकरा टीबी के बीमारी आइ निकालू मरे जेतै का। आ तकरा से जी गला में बांधि दिए। आँय बुझियौ फुटला ढोंग घर गला में बांधि लेब। निकलू यहाँ से, जाओ एतऽ से, भागू। गे my गे, ठीक खाना उठा के लऽ जाओ। हमर बहिन के बियाह शादी नहीं होते बुझाई। कहिया ओकरा पिलिया के बीमारी छूटतै कि एगो पियर का छौड़ा से ओकरा बियाह कऽ देतियै रह। बुझो केतनो कहलियै कर रे ढोरबा बुआ के तऽ नहि बियाह शादी करतै। गिदाय गिदाय पूरा देह सब भीज गेल हमर, बुझा ई तकिया बिस्तर सबटा भीजल छै, बुझ सब भीजल छै, ताहि दुआरे तऽ नींद नहि आबि रहल यऽ। की हम करू भौजी? या भौजी, कथी भेल? कहली बिस्तर पूरा भीजल छै पर नींद नहि आबि, देख ने पूरा हमर देह भीज गेल। देखियौ तऽ, देखियौ ने, कहली कि बिस्तर भीजल है तऽ हम की करू? हमरा दोसर बिछा दियौ ने। कोन बिछौना बिछा दो ते राति के? सुधनी सब नहि छै, बिछा दियौ ने। कते नीक सुतल छली गा, उठा देली गा। नहि है बिछौना तब नहि पर देली अहाँके सुतै ले। अहूँ ना हते घर में रहै छै, आइ हमरा सुतै ला बिस्तर नहि है। नहि छै तब ने नहि देली तऽ नहि किया 12 बजे रातिमे चा चा भए भए बजैत रहै छी। ठीक करू कहै छी तऽ उल्टे केना कऽ भौजी झझकि कऽ। अच्छा ठीक छै, जा ठीक छै, सुतैके तऽ सुति रहू, नहि तऽ बैसल तऽ बैसल रहू। तऽ सुतै लए केना कऽ बिस्तर पर सुतबै? नींदो नहि एतै, पूरा सर्द से पूरा भीजल छै। की करू हम, की करू, कहाँ जाउ ओते राति कऽ? कुछो नहि फुरा यहाँ, कुछो नहि। छतरपुर वाली के भौजी के, छतरपुर वाली भौजी के उठाबिए की? हाँ उठबै छी। नहि, केना पर्दा हटैए? अगर कहीं भैया के साथे सुतल होतै तऽ की कहतै? हाँ आवाज तऽ दऽ सकै छी। लछतरपुर वाली भौजी छियै? लछतरपुर वाली भौजी, हम बाहर निकलू ने, हम छी। अहाँ फोफी दाइ, की बात रातिओ के अहाँके नींद नहि अबैया? हम भैया यऽ नहि छथिन घरे। नहि छै भैया? नहि। अच्छा तै बढ़िया वाला बात छै, चलो हम सुति रहै छी अहाँके घर में। नहि नहि नहि, टेम्पू चलाबे गेलखिन हँ ना, तो लेट सेट चलि आबै छथिन, एके गो घर है। ये भौजी हमरा अपना घरे नींदे नहीं आवे है। जब बिस्तर पर सुतल छलै पूरा के पूरा बिस्तर भीजल छलै, तकिया उकिया सब पूरा देह हमर भीज गेल। ओही से न कहै छी दाइये, अपना सासुर में रहू तऽ अहाँके तऽ सासुर में मन लगबे नहि करैया। हम कहै छी ने ककरो तऽ हमर बात तीत लगै छी, मिरचाइ लेखन लगे लगै छी। आब रातिमे जे अहाँ बौआइ छियै से तऽ बौआइके नहि ने पड़त। ससुरामे रहिते दूगो गाड़ी बात सुनि कऽ ने घरवला मारलक पीटलक कुछो केलक तऽ ओ प्यारा रहै छै आदमीके, आ ससुराके दूगो बात नहिराके दूगो बात नहि नीक, समझलियै? आँय इएह से कहै छी अपन सासुर चलि जाउ, हियाँ से निमन। आइ रातिमे जे हमरा के बारी ठोके, काल्हि ओकरा ठोकबै, परसू ओकरा, ई सब नहि नीक लगै छै। बेटीके लिए ने सासुरे स्वर्ग रहै छै, नैहरामे नहि कुछो होइ। जा हमरा घरमे तऽ भैया अयबे करतै, हम जाइ छी सुतै ला। ए तोरी बहिनी, तू कखनी एली गे? आय भऽ गेल नैहरा में रहल? आय केना गेल छली छमैक कऽ जे हमर भाय भौजाइ कलेक्टर है का सब दिन हमर जे परवरिश करत, देख लेलही ना? आइ तक जे बेटी के कोई नहीं रखलकै लहिरा में, कोई नहीं एली ना छुसुआ के फेर वापस एते परो। सब बात के एकोटा बात कहब हम, हाथ जोड़े छी अहाँके सामने, जे बात भेलै ओकरा बिसरि जाउ। माफी मांगे छी हम कि जे भी हम केली हमरा से गलती भेलै, गलती भेलै। सही में हमरा बड गुमान छलै कि हमर नैहर हा, भाई भौजाइ हा, ओतै जाकर रहि लेब हम, नहीं रह के अहाँके घर में। लेकिन कहै छै ना, दिन भर चिड़िया कतबो पूरा दुनिया घुमि लै छै, लेकिन साँझ में ओकरा अपना घोंसला में ही आवे के छै। तहिना शादी के बाद बेटी के सासुरे में मान सम्मान इज्जत मिले छै, ओकर बाद कहीं भी जब कोनो रिश्तेदार का तो नहीं हर खाली अपमान मिले छै, मान सम्मान कहियो नहीं। ताहि दुआरे मानै छी कि हम हमरा से गलती भेलै, आइ के बाद एहन कदम कहियो नहीं उठायब। मरबै चाहे जीबै, अहाँ कतबो कुछ करू सब दिन आते रहबै, कियाकि अहाँ के सिवा अब हमरा कोई नहीं, कोई नहीं। अहीं हमर जिंदगी जिए के सहारा छी, अहीं हमर सब कुछ छी। माफ कर दो हमरा, माफ कर दो। पति का ही घर प्यारा लगे, पति का घर प्यारा लगे। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब, हमरा पति पत्नी में झगड़ा भेल, घर छोड़ के बाहर निकल गेलिए, लेकिन जहाँ भी गेलिए सिर्फ और सिर्फ अपमाने मिलले, कतौ मान सम्मान नहीं। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि जे गलती हम केलो से केलो, अपने सब ई गलती नहीं कर। अगर पति पत्नी में झगड़ा लड़ाई होया तो सोचू कि आपस में बातचीत करके सुलभ कर लो। अगर घर छोड़ के बाहर जब तो फिर हमरे जी का हाल हो, बेइज्जती होए पड़त हर जगह।